चैनल के सब्सक्राइब कए दियो। हाँ, कमेंट करब की कथी खातिर झगड़ा हेतै? नहि था अहाँके कल पर जाइ छै, भोरे भोरे उठि के जाइ छै, पहिले उएह बर्तन मजै छै ने, आ उठा ईंट कुठार फेंक दै छै, नाम हमर लगा दै छै। एकटा गप कहब अहाँके, दुनू भैयारी रहिए हमरो के, यहाँ दुनू टा छियै दुइ गाम के, लेकिन यहाँ के घर वाला हम छी, यहाँ जे कहलिए से हम केलिए। आब तऽ भिनो छी, कॉले टा ने साझी भिन छै तऽ कथी करैया? सुति के उठैया, आधा अंगना बोर ले, आधा अंगना छोड़ि दैया, आँय? आधा दुआरि बोर ले, आधा दुआरि छोड़ि दैया, एहनो कहैया। तऽ हम पहिले उठै छी तऽ सौंसे अंगना बढ़ै छी कि नहि बढ़ै छी, से कहू तऽ। यहाँ छोट छै, बढ़िए लेबै तऽ की भए जेतै से बात हमरा कहू तऽ, घटि जेतै? तऽ हम कहाँ कहै छी नहि बाहर। एकटा कल छै, ओहि कल पर ओ फरहर छै, सवेरे उठै छै, जाके भाड़ा बर्तन मजै छै, कूड़ा छमाइन करै छै, भाड़ा तऽ सफो कर देलियै, मजै छै तऽ कि हमही सफा करबै? यहाँ क्या लेलियै तऽ की भए गेलै से कहू तऽ। एते काहे खोज करते हर वक्त यहाँ एना करैत रहबै? अहाँ जेहन प्यार से कहै छी तेहन प्यार से ओकर घरवाला ओकरा कहाँ कहै छै? ओकरो ओकरो घरवाला ओकरा कहतै तब ने बुझबै हम। हमरा सामने में कहियो बजले? यहाँ के दुनू गोतनी कहिए, लेकिन हमरा सामने में कहियो भौजाइए छै तै लेकिन लेकिन कहियो बजै छै? भेलै, भौजा के बेसी पार्टी सब नहि लियो, हमरा लग कहि देलियै। सब नहि लै छी, सही गप कहै छी। यहाँ के दुनू गोड़ा के भए जाइए तू तू मामे, लेकिन भौजाइए छियै। अखनी तक मजाक ओटा कहियो हँसियो मजाक केना होबे भौजाइ से? हम ये भरिसक हँस बाजि लेबै कहियो एक दिना तऽ यहाँ कहबै भए गेलै, आब ई मुनसा बिगड़ि गेलै, ओकरे लए कऽ रहै छै। हँ तऽ छी तऽ सब टोल के लोग तऽ कहै छौ छी कथी। जेकि हमरा ओकरा बजो भुकी नहि होइ छै कोनो बात व्यवस्था, आ तबो मन छै हम कतऽ। कतौ ने कुछो ने बुझै छी, हम नहि करबै। ईंट फेकलियै आ भोरे गारि पड़लको हमरा। भौजाइ के समटा दिया ने तऽ बिल्कुल टोटल केस उखाड़ि लेब ओकर, छोटा केस हम बुझलम। यहाँ से ए, यहाँ से ओ अथी छै, अबल छै। हँ तऽ जे भीतै से मारतै। तऽ ओहि बीचमे हमहूँ नहि पढ़ै लए हँ तऽ जेबै। नहि जियो पढ़ै लए, तोरा के कुछो पढ़ै लए जियो? तऽ कुछो हेतै या नहि हेतै, फल्लाँ चिल्लाँ हम नहि ओते बुझै छियै। जे हेतै से आब हो जाय या फौ जाय हम बुझै छी। कतबो तोरी भाड़ामे कहै छै, कमबै छै 2 टका, हम जोड़ि कऽ लाबै छियै, हम दुख सुखमे देखै छियै, हम लत्ता कपड़ा ओ दवाइ दारू केहन खान पान। अहाँके भाय केहन के भिन्न भए गेलै, घरवाली केहन खुशी से रखने छै, लेकिन अहाँ अहाँके गोर चाहे किया जे घरवाली केना सुखी से राखबै? हम यहाँके बड़ दुख दै छी? तऽ नहि दै छियै। कथी दुख दै छी? ओकर घरवाला भाईजी अखनी तक दीदी के कोटा बात कहलकै आँय? हम यहाँके गारि पढ़लू कहियो? अखनी केहन पार्टी सन ओकरा लेलियै, लेकिन ओकरा घरवाली बात कहै लए कहियो मुँह देबै तब ने हमरा बात कहतै। आँय, तू जे तखनी से एना एना बाजै छ, हम तोरा गारि पढ़लिया भोरे भोर? आँय, गारि पढ़लियै? ओहि कथा से भात फेंक देने छलै टाट के दो बाट, तब ने गारि पढ़लियै तऽ कि तोरे पढ़लियै? हमरा नहि फेकने रहियै, हम कहि देलियै हमरा से धोए एकरा ले। पूछू बुआ, एकरा पूछू, हम एकर नाम लए कऽ कहलियै? पूछू। हम नहि सकबै। अंगना में तऽ दुइए गोटो छियै ने, तऽ ककरा कहबै? आँय यौ, ओहि साइड से नहि फेंक दै छै भात, से कहू तऽ हमरा। अरे ओहू साइड से फेंक सकै छै ने कल पर, कोई फेंक देना है सनकल छै, सब साइड के आदमी अपना अंगना में फेंकतै, अपना कल पर लड़ाई फेंकतै। तऽ हम की- बजबै दुआरे अनेक लंगर हम की खेला कहलियै? करै हमर छै। अंगना में आबि कऽ फेंक देलक, हम से कहलियै? टाट के साइड में फेंकना कहलियै छलै। हमरा बेसी ठोठ नहि फलकाउत, कह तऽ देलियै। हमरो ठोट नहि फलकाउत। हम ओकर ठोट घर वाला फलकाउत। कमरा नहि खाते, हम दाबी सहबै। कथी ले हमर घर वाला कमाए खेतै से? आँय, एकर घर वाला कमाइ के अथी नहि छै, रंग नहि छै? कमबै नहि तऽ जाइ छै बाटी लऽ, ओकरे से तऽ एक ठोप तरकारी मांगे लऽ। आइ ने काल्हि काम करबे करतै, दुआरे मांगबे कथी लए करबै। बजै छी से कहू ने भौजी। हाँ। छोड़ि दियौ ओकरा आय। है, हम तऽ छोड़ नहि छियै। अहाँके बहुए के मन सनकल यऽ। हाँ, एकर मन नहि सनकल छै। हमर कथी सनकल रहतै? आँय, हमर कथी सनकल आधा रहतै? अंगना आब उठै छथिन बाहर, आधा अंगना छोड़ि दै छथिन। हम आधा अंगना बाहर दै छियै नहि? भीम जे भेल ए, ओ जे हाय, भीम मानै भेल छियौ, तऽ कथी झगड़ा मे भेल छौ, जे भीम? जे तोड़ के तोड़ से नहि सकबै। आधा अंगना तते हमरा फाड़ जे देतै, मन ओते होइ छै से मारबै ने। करै जाइ छौ। कतबो कहि कऽ थाकि जाइ छौ तऽ वएह बात रहै। जब बड़ भौजाइ भौजाइ पाल उठैत रहै छी, अखनी केहन को आधा अंगना नहि बाहरबै तऽ? कैले बाहर आधा अंगना? अपन अंगना अपन दिसन बाहर ले जे, भए गेलै। हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि छै। बाहर या नहि बाहर, हमरा नहि छै ओहिसँ मतलब, बुझली ने? हँ तऽ नहि बाहर तो हमरा कथी जाइ छी? अथी रामचंद्र भैया। हाँ। बाप रे, खो एकदम से जमीन में दे के एकदम से कालर उल्टा के एकदम से टहल डेली दना घुरे छै एकदम से चौक चौक। आ घर में की भेलो से बुझलो? घर में की हेतै रे? घर में तऽ केहन काम धंधा घर हेतै? पर बाजार ही के गेलियै नहीं हम, की भेलै? उ तऽ भेट गेलखिन तऽ हम बमकल चाहैत रहियै, हम तोरे खोजै लए। है तऽ बाजार दए के एकदम से अंगना में गंडरा रोट उठै छै। के सब, के सब छै? ए, दुनू भौजी एकदम से ध्यान करना छै एकदम से। दुनू टा? हाँ। सप्तरी वाली आ उ? हाँ, तऽ हम कहलियै भैया हेतै तऽ हेबे ने करतियै भैया रहबे। उ एक दिन के लीला छियै, सब दिन एक चोखड़ि के होइ छै। रीति ओहिने छलै। है तेरी के नहि तहन। आ हमरा के दुनू भाई के देखै छी, है जे रोज कहियो। घटबा झोटी बुझा जे भैयारी में सही में ओ दे उ दोसरे बात छै, उ उ जे कहते रहे लोग आबि कऽ हम एक रति अच्छा, एना कऽ अच्छा, एकरा बुझि गेलियै। उसका दिया भिरा दी। बुझि गेलियै, मतलब दुनू भाई एक छी आ ओना मौगी संग अपन होइ छै जे कोन गाम से उ एल छै, कोन गाम से उ एल छै, की करियै दुनू ओ मौगी के बात दुनू भाई एगो भैया, लेकिन मानऽ पड़तै तब तोरो बुद्धि लेकिन दिमाग ओते निके बात हम उ खूनो भए जेतौ ने, खून तऽ की हेतै, हमरो भाई एक भाई झापड़ मोने की एक झापड़ मोने नहि, हमरो जेना भाई तोरा दुनू भैयारी में लड़ाई भए जाइ छै तऽ ओते मतलब नहि राखै छियै हम। लेकिन मानऽ पड़तौ भैया, लेकिन तोरो गो लेकिन बड़ी लेकिन मिलान से रहै छै तोरो गो, लेकिन हमरो भाई भैयारी में तुरंत उठा पटक भए जाइ छै। लेकिन हम की जाने गेलियै तोरो केहन बात। रामचंद्र भैया कहलियै तऽ कहलकै कि बड़ मिलान हमरो दुनू भाइके आ दुनू टाके ताकि लगले छै आ एके एतेमे हम तेजाब एक बूंद खसा दै छियै अखन जाकऽ हम बस, और देखिन केहन लीला लगा दै छै। हाँ बौआ बोलू ने। बाप रे बाप भौजी, देखै छी जखनी आबै छै तखनी बड़ा टेंशनमे। की कहू अंगनामे ओ बात लड़ाइ झगड़ होइते रहिते रहै, अहाँ आरके देखै छी अंगनो आबै चौबीसो तऽ ओकरा घंटा नहि बौआ होइते रहै छै। अहाँके भैया हमर बात ओकरा सुनबे नहि करै अच्छा, छै, लूरि। खाली भौजाई के बात सुनै भौजी छै। अहाँके लूरि यऽ कथी हम जे कहब तऽ कहबै कहै छै लूरि नहि अहाँके। की करू, मुँह दुबर छियै, सबसँ लड़ै लए नहि सकै छी, लोकसँ झगड़ा करै लए नहि सकै के छी। बात छै जे हेतै से करे के आर के जान के जे हेबे करतै हेबे करतै, जमीन जथा सब जे से सब चीज साफ करू ने, आ ओना न करे तऽ जे से अहाँके भैया छोड़बो ने न अहाँके भैया करै लए नहि माने के अहाँके भैया भैया के बात पर अबै ने तऽ भए गेल, तब सब काम तहस नहस भए जायत। बिन बकरा खाओ जमीन जथा लाओ एक आ नहि देखै छौ दुनूटा भायमे कते मिलानी छै, दुनूटा भाय नहि करै भैयारी में ओ हमरा दुनू मौगी मेहर में झगड़ा भए गेल, दुनूटा भाय बहिन झगड़ा एको रति नहि होइ कहलकै छै। केना गुड्डी उड़ै छै आकाश में झगड़ा रहै छै ने हाथे में, तऽ तना बात छै। अखनी हाथ भैया के हाथ अहींके हाथ में छै, अहाँ जे अगर सोचबै ने भैया के नचबै लए तऽ नचते भैया, या जतऽ कहबै ततऽ जना तना कहबै तना तना करतै। अहाँके खाली ओना नाचै, दूध ना मुँह फुला ने दियौ, दूध ना पानि कहियो नहि खेबै, नहि छोड़ि देबै, भूखे मरि जेबै, ई करबै ओ बिखे खा लेबै ई करि लेबै। देखियौ भैया केना बाप रे बाप। भैंस नाना जमीन जता भैंस नाना अहाँके बौआ अहाँ एलियै जेहन लूरे नहि यऽ अहाँके, ए बौआ। लूर रहतै तखनी सब चीज हेतै, से बात बुझै छियै। बौआ हे अहाँके बात तऽ बहुते हमरा दिल में ढुकि गेलै, बुझलियै कि ना। हँ तोरा बौआ जनरेटर हम करबै तऽ करबै कथी? कथी अहाँके मुँह देख एकटा कऽ हम कहै छी। लाचार औरत, बेबस औरत, कटला गाछी तर में हमही हम छी। जाबै छी ने अंगना भौजी, अहाँके जे देखैत रहै छी ने काम धंधा करे ततावती करे, आ भैजियो के देखैत रहै छी ने अहाँ पर हम दुनू गारि बात करैत रहियै ने, तऽ भौजी हमरा बौआ, वएह लए हँ, कऽ सहिए बात कहलियै, नीक करै छियै मर्दबा के तैयो जाइ छियै, बेजाय करै छियै तैयो जाइ छियै, तैयो। कोनो से जसे नहि छै कोनो ओकरा। कोनो काम जे जस कोनो काम देखै छै जस नीक करै छै तैयो आबै छै भाईजी 10 टका एकटा काम हे कर। कथी हमरा हमरा बुझाइए इहो एकटा भाँज बुझाइए हमरा की शंखा कथी यौ बौआ सर जनरेटर कहू भाईजी ने। सर भाईजी भौजी में ने काहे कोनो बात ये नहि, ओकर नहि। बात लेकिन बड मानैत रहियै हम सही में, हम कोनो बेजान अहाँके हम कहै छी सुखदेव बाबा अहींटा के कहब, हम दोसर के नहि कह सकब फेर। से तऽ ओकर बहुते पार्टी समझैत रहै छै, ओहि दिना बुझलियै? देखलियै कहल एकदम से दए के एकदम से ओते ओना कम लटर पटर होइ छै, ओना कम मजाक होइ छै, तऽ मर्दबा के मने चेंज भए गेल दए छै के एकदम की? से एकेटा लोटा मे तऽ पानि हर पियौ। समय तऽ भौजी भौजी पाल उड़ै छै, हमर ओ कोनो वास्ते नहि करै छै। हमरा लाजो भए गेल, हम चलि गेलियै, हम कहलियै देखी तऽ मजाक मजाक गेल राम खेलौं रे, एना नहि मजाक करैत रहे भौजी हँ, सब। सही बात कहलियै बौआ, बुझलियै? अहाँके हाथमे छै भौजी बात, बुझलियै? जे करे के छै दूध ना देखियौ ने अहाँ कर दियौ ने, देखियौ केना ना नहि जनरेटर बौआ, अहाँ एलियै समय से कम पहिले जमीन- एलियै ने, हमरा हँ। बहुते दिमाग खुलि गेल, हम बुझलियै ने? वएह कहि लेलहुँ भौजी, कथी तऽ अहाँके हम दोसर काम कहि जते बात बुझै छियै अहाँ की नहि तुरंत जमीन जता चलि आयत एक अथी। जनरेटर बौआ सहिए बात कहलकै, मर्दबा के बड लगाव छै ओकरासँ, दीदीसँ। ओकर बोली केहन मीठ लगै छै, हमर केहन तीत लगै छै। आइ आब दे, आइ फरिछा लेबै ओकरासँ। काम धंधा करतै, एकटा बाछी छै, खिएतै पिएतै नीक नीक लाबि कऽ चटना पाल खेतै, दूध दही खायब, ताहि पर नहि छै ध्यान। बाप रे अंगनामे फुटानी पे ध्यान छै जनी जाति के, जा रे मजा के चंदा। की भेलै रे राम खेलन रे? कतऽ चलि जाइ छै अंगना घर छोड़ि? कतौ ने जाइए। जब बुझै छी ई सीन सदुर सब ये दुनू टा अंगनामे आयल छै। जनरेटरा हमरा भेटलै, कहै छै भैया बाप रे अंगनामे तऽ गदम गद होइ छै। हम ककरा रे? तऽ दुनू गोतनीके। तऽ हम कहलियै ई कोनो नया गप छै? नहि तऽ ई तऽ पुरने गप छै। आब तऽ भिनो बखरा भए गेल छै ने दुनू भाय, तू अपन कमा के खाइ छी, हम अपन कमा सहिए के। बात छै, लेकिन जगह जतने रहतै ओतने मे ने निभाबै, ओतने मे निमह बुझली। अपनो आरके मिलानी राखना, ओ कोन गामके छियै, ओ कोन गामके छियै, तऽ ओहिसँ अपनो आरके लगमे जनमल बढ़ल नहि ने छियै। एगो हम तऽ कोनो से जाइ छियै वीरपुरे वाली के धोपैत रहै छियै, हे यहाँ चुपू यहाँ छोट छियै फलना, आ तऽ यहाँ के भौजी भौजी करै छियै, आधे अंगना बाहर लैये, कल पर जाइए फोहर कए दैये, एना कए दैये दुनू टा ओना कए लड़बो दैये। करै छै ने। अपनो के ओकरा बात पर ध्यान नहि दे। हँ, एहि दिन, एहि दिन निकालि दै यदि छी। तोहूँ बोह बात पर रहबी, हमहूँ रहबै, तऽ अपने मे कटा अपने मे कटाकटी करबी, अंगना मे रहल हेतौ तऽ ए, जान छै तब ने जान। जहान छै, जन जे जना होइ छै ने। सौंसे बस्ती मे के नहि बुझै छै रामचंद्रा के, रामखेलना के? दुनू भाई केहन मिलानी करना छै, छोड़ि नहि दैयौ ओकरा। ओहिना जख ओहिना एक छै नहि कि एक छौ नहि, भीड़ो टा नहि हुअ दही आ गैर गराबे नहि हुअ दही। नहि, बाकी खाली ठीके तू तू मैं मैं होइत रहै छै। बस, ओहो ओतबे। सब बड़ी भाषा काम हँ करै। आ उ जे बेसी हेतौ जाइ छी कतऽ तऽ बाजार? तोहूँ डेंगा दिहे। बाजार जाइ छी। हँ, जाइत रहियै, आब जब जनरेटर भेटलै तऽ घुरि गेलियै। जो बोलि जेबै। मौस हमरो लेना आबिहे। जेतै न न जेबौ आ फेर उ बुझि जेतौ तोहर वीरपुर वाली। हम कहबै साँझ के आब लगिया, फोन कए दिअ, ओतै लए लेबै। ओ ओतै लए लिअ, कहियो हम चौक पर से लए आनलियै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।